दर्शकवृंद नमस्ते। हम वीरेंद्र मान जनकपुर धाम उप महानगर पालिका में बजट नीति कार्यक्रम आबि चुकल छै। किछु जनप्रतिनिधि सब एकर विरोध केलखिन। जनकपुर के विकास के संदर्भ के अवस्था देखल जाए तो विकास के अवस्था की छै जे जनकपुर में ग्रामीण क्षेत्र अर्थात जे वार्ड शहरी क्षेत्र के बाहर के भूभाग से विकास नहीं भऽ रहल छै। विकास के अहू बेर के बजट में अधिकांश बजट पदाधिकारी के भत्ता, गाड़ी खरीद लगायत में खर्च होबऽ के योजना छै। एहिसँ विकास के कते प्रभाव पड़तै, कते संभावना छै विकास के, आइ हमसब एहि सब विषय वस्तु में रहि कऽ जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 7 के वार्डाध्यक्ष जानकी राम शाह जी से बातचीत करब। सबसे पहले स्वागत करी जानकी जी के। स्वागत जी, धन्यवाद। अपने के विरोध छलै, विरोध किया के लिए अपने एकटा सिंगल व्यक्ति? देखियौ, सिंगल व्यक्ति वार्ड अध्यक्ष में हम सिंगल अपने के जे छै विरोध केलिए, लेकिन नैतिक समर्थन, मौन समर्थन अपने के जे छै 2-4 गो 5 गो वार्ड अध्यक्ष सब केलखिन। और सदस्य सब जे छै अपने के सदस्य सब अहाँके लगभग लगभग 10, 15, 20 गो सदस्य अपने के जे छै सेहो विरोध केलखिन। तऽ बहुत अवस्था ये की छै जे बहुत चीज सब सदस्य सबके जे छै नहीं बुझल रहै छै। कैलाकि तऽ अभी तक जे हमसब 5वां सालके में प्रवेश करऽ जा रहल छै, अभी तक कोनो एहन चीज पारदर्शी नहीं भेलैए जे अपनेके सदस्य अध्यक्षके भी बहुत चीज एहन चीज छै जे अहाँके नहीं बुझल छै अभियो। तऽ सदस्यके तऽ बाते छोड़ि दियौ अपनेके। ताहि दुआरे ओ सब पूर्ण रूपसँ अन्धकारमे छै। कथी छै, आम छै, इमली छै, किछु नहि हमरा बुझाइए। जब अध्यक्ष सबके भी त्रुटि छै बुझऽमे तऽ सदस्य सबके तऽ 100%। और एहि दुआरे जे अपना सबके अभी ओहुना शिक्षामे हमसब पछाड़ी छी, तऽ सदस्य सब जे होइ छै कोनो दलित से होइ छै, कोनो मुस्लिम से होइ छै, तऽ ओहिमे बहुत सदस्य सब छै जे ओतेक बुझऽवला सेहो नहि छै। ताहि दुआरे अपनेके ई जे विरोध जे भेलै ताहिमे मतलब जे छै हमसब जतेक बुझाबऽ सकलियै, जतेक करऽ सकलियै, ताहिमे हमसब 20, 25, 30 गोरा अपनेके जे छै विरोध केलियै। हँ, किछु बात पर तऽ अपने देखबे केलियै तऽ फेसबुकमे जे मतलब जे छै लगभग लगभग आदमी उठिके अपनेके ठाढ़ भेलै, विरोध केलकै। तऽ ताहि दुआरे ई नहि कहल जाय जे सिंगल सिंगल हम नहि विरोध केलियै, विरोध करऽवला बहुत रहै ओहिमे, बहुत विरोध केलकै। हँ, हमर किछु बुन्दा अलग रहै, हुनकर सबके किछु बुन्दा अलग रहै, किछु बुन्दा पर सहमति रहै। की बुन्दा रहै विरोध करै? नहि, हमर तऽ शुरुएसँ अपनेके छै जे मतलब हम जहिया अपनेके जे छै फर्स्ट अहाँके नगरसभा भेलै आ सेकेंड नगरसभाके बाद जे छै हमसब विरोध करैके शुरू केलियै। तऽ की भेलै जे हमरो सबके जानकारी नहि रहै। 20 वर्षके बाद लम्बा अहाँके चुनाव भेलै, हमहूँ सब राजनीतिक अभ्यास नहि रहै भेल, नया नियम ऐन कानून सब रहै, हमहूँ सब ओतेक 1 साल बुझियौ नहि बुझा सकलियै। लेकिन तकर बाद किछु बुझऽके सब प्रयास केलियै तऽ हमसब ओहि समयसँ जे छै एकरा विरोध जे छै हमसब जे से केलियै। तऽ कथी कहलियै अपने, किया अहाँ विरोध केलियै? हँ, तऽ की कि तब जब बुझलियै बात जे भाइ एहिमे तऽ पारदर्शिए नहि भऽ रहल है, मतलब ओहि छै की छै, बजै छै की छै, भाषणमे होइ छै की छै, तऽ ताहि दुआरे अपनेके हमर शुरुएसँ छै जे नहि पारदर्शी होइ पड़लै। मतलब कमसँ कम जे जनकपुर धाम उप महानगरपालिका छै, जे सब नगरवासी हुनका जे छै मेयर बनेने छै, हमरा सबके वार्ड बनेने छै, सदस्य बनेने छै, सबके अधिकार छै जे है से नगरपालिका सम्बन्धमे या कोनो बजटके सम्बन्धमे या की भऽ रहल है नहि भऽ रहल है सबके बुझऽके अधिकार छै। तऽ पारदर्शी नहि भेलाके कारण मतलब हम जे छै ओकरा जे छै विरोध अपनेके जे छै शुरुएसँ हम विरोध करै। एकटा एहिसँ पहिने अपनेके नगर परिषद होइ ने, जहिया भी भेलै कर्मचारीके बाद, ताहिके बाद कर्मचारी छलै, ताहिके पहिने पदाधिकारी छलै या जनप्रतिनिधि छलै, ताहिके बाद कर्मचारी अलै, ताहिके बाद अहाँ किछु 1-2 वर्ष सब साधारणके भी प्रवेश देल गेलै जे जाउ अहाँ नगर परिषद भऽ रहल छै, प्रक्रिया विधान वएह कहि रहल छै, एन वएह कहि रहल छै जे सम्पूर्ण जनताके अहाँ नगरवासीके तऽ जनाबऽ पड़लै ने जे हम ई काम कऽ रहल छी। कर्मचारी सबके भी हमरा ई पता लागल जे किछु कर्मचारी सबके भी प्रवेश नहि कयल देल। वएह चीज हम कहि रहल छी कि हमरा कभी कभी कनिक बैकमे हम जाय लए चाहै छी। मेयर लाल किशोर शाह जे है से अपनेके युवा नेवी संघ के ही समय से, कॉलेज के समय से ही राजनीति केलकै और आवाज़ उठेलकै प्रजातंत्र के लेल, लोकतंत्र के लेल, गणतंत्र के लेल कि अब सबके अधिकार भेटे, सबके जे है मतलब वर्गीकरण हो, सबके। तऽ कहऽके मतलब आइ बुझा रहल है जे ई सब जे कहै छै अपने आपके जे हम जेल गेली, हम ई कैली, हम ओ कैली, हमरा बुझाइए ई सब किछु नहि केलियै। ई सब पूर्ण रूपसँ मतलब जे शोषण करैत रहै, जे तानाशाह रहै, जे पंचायत कालके हमसब हटेलियै, ओहिसँ बड़का तानाशाहके हमसब पैदा केलियै। से लाल किशोर मेयरके जे है से प्रवृत्ति जे अबै छै ओहिसँ ओ प्रमाणित भऽ रहल छै जे हमसब गलती केलियै। जे मतलब जैसे इनकर सबके जे राजनीतिक जे पृष्ठभूमि जब हमसब देखलियै जे भाइ नहि ई सब संघर्ष केने छै, ई सब जनताके आवाज बुलंद करतै, ई सब जनताके लेल किछु करतै, लेकिन आइ बुझा रहल जे नहि हमसब गलती केलियै। से आइ महसूस भऽ रहल है जे ओहिसँ बड़का तानाशाहके हमसब जे है से जन्म देलियै, से महसूस होइ छै। हमरा प्रश्न होइए, हमरा बुझाइ नगरवासीके सेहो महसूस होते जे एतेक बड़का तानाशाही तरीकासँ अपनेके दमन कऽ के अहाँके शोषण कऽ के अहाँके जे है से मतलब आइ नगरसभा होइ चाहे कोनो बोर्डके भी अगर मीटिंग होइ छै तऽ पूर्ण रूपसँ अहाँके तानाशाहके प्रवृत्ति। अहाँ सबके जे एकटा वार्ड अध्यक्ष सबके एहिसँ पहिने एकटा संघर्ष समिति कहू या एकटा बैठक बैस कऽ एकटा निर्णय कहू, ई भेल रहै। अहाँ सब की कहने रहियै जे नगरपालिका एहिसँ पहिलेके परिषदमे विरोध कयने रही जे पारदर्शिता नहि होइ छै, संचारकर्मीके सहज प्रवेश देल जाय, पारदर्शिता कयल जाय। और देखाइ दै छै जे अहाँ एकटा ओहिठाम ठीक छै, अहाँ विरोध केलियै, अहाँ संगे काल्हिके दिनमे आरो आदमी विरोध केने रहै। ऐसे अहिना भ्रष्ट भऽ रहल है। जब ओहिठाम अहाँके हमसब बार बार कहली भाइ पत्रकारके एगो जगह होइके चाही, हरेक जगह छै। आखिर स्थानीय सरकार जेना अहाँके केन्द्र सरकार, प्रदेश सरकार, ओहिठाम अहाँके मीडियाके अहाँके एगो जगह होइ छै ओहिठाम। तहिना हमसब बार बार कहली जे मीडियाके एगो जगह देल जाय, आम आदमीके भी ओहिमे जे है से किछु पहलू होइ छलै, भने अपने कहबो केलियै। तेहन आदमी सबके जे किछु जे अहाँके पूर्व मेयर सब छै, पूर्व उप मेयर सब छै, उनको एगो गरिमा होइके चाही। मतलब बहुत एहन मतलब समाजमे मतलब बौद्धिक वर्गके लोक छै तकरा आमंत्रित होइके चाही। ठीक छै, अभीके एहन कानून ओकरा की कहै छै, लेकिन अपन कुछ हद तक व्यवहारिक चीज भी अपनेके जे मतलब होइ छै तकरो अहाँके कनि समेटिके चलऽके चाही। हमर कहऽके मतलब जब केकरो प्रवेश नहि करऽ देलियै तऽ अहाँके शंकाके तऽ वही ना, शंका तऽ एहिमे करऽके बाते नहि छै। अहाँ भ्रष्टाचारी करि रहल छियै से तऽ ओहिना क्लियर भऽ रहल छै जे अहाँ गेट पर आदमी ठाढ़ कऽ देने छी जे मतलब जे छै जे ओकरा पक्षके कर्मचारी है से भीतरी जाओ, जे ओकरा पक्षके कर्मचारी न है से ओकरा मतलब जे छै भीतरमे नहि जाओ, मतलब मीडिया नहि जाओ, जे ओकरा पक्ष। अहाँके एते तक छलै कि जे सदस्य अहाँके सही नहि केलकै, एहिसँ आगामी देखलियौ तऽ वार्षिकमे जे हम अहाँके बाइटो देने रही जे सही नहि करतै तकरा बाहर बैठू। मतलब एहिसँ बेसी अति की भऽ सकैए? हम खुद अहाँके मतलब जे नहि बुझि पा रहल छै जे एहनो एहनो अवस्था आबै छै। एते अति भेलाके बाद भी लोक चुप छै, नगरवासी चुप छै, मतलब जनप्रतिनिधि चुप छै। तऽ हमरा कभी कभी आत्मग्लानि होइए अपने आपके जे दुर्भाग्य छै जे हम एहि कार्यकालमे जे है से चुनाव जीतके हम विलासितामे लिप्त छै जनप्रतिनिधि। अगर ई बजट पुस्तिका देखबै ने, एहि बजट पुस्तिकामे सब चीजमे सबसँ बेसी खर्च छै अहाँके गाड़ी खरीदमे। जी जी, सब दिन गाड़ी खरीद अहाँके ओ कमीशन बेसी अबै छै आ सौकर ओहिमे बचै छै ने। कोन गाड़ी किनल जाय, कथी कयल जाय, कोन हिसाबसँ मतलब हमरा आवश्यकता की है, ताहि पर आइ तक लए कोनो किसिमसँ हमरा सबके बोर्डमे नहि अलियै, न छलफल केलकै। ओ बजट सीधे अमंडामे राखि लेलक, 5 करोड़ गाड़ी खरीद, 5 करोड़ बिजली खरीद, बस भऽ गेलै। लेकिन कोन गाड़ी आवश्यकता छै हमरा, की जरूरी छै, अहू बेर अपनेके देखियौ जबकि बस किनलै तऽ हमसब बहुत विरोध केलियै जे ट्रैक्टर किनऽके बस नहि किनऽ, लेकिन अहू बेर अपनेके मतलब जे इलेक्ट्रॉनिक बस किनऽके रहली प्रावधान रखने जे हमर एगो नाम होतै जनकपुर धाम उप महानगरपालिकामे, जे सुनल बात कहै छै। ओना अमंडा रखने छै बजट, लेकिन हमसब एहिके विरोध केलियै अपनेके। अमंडाके अर्थ तऽ एकर अमंडाके अर्थ दूटा होइ छै। अमंडा अखन धरिके प्रक्रियागत हिसाबसँ देखल जाय तऽ अमंडा बजट राखऽके 3-4 टा प्रावधान मध्ये एकटा प्रावधान की छै, वह सामान्यतः सिद्धांत लोग बुझै छै या अर्थशास्त्री सब कहि रहल छै जे अबंडा माने सोझे अपन व्यक्तिके जेकरा मन लागल ओकरा पैसा बाँटके। हाँ, तऽ उएह नगरपालिकामे उएह भऽ रहल छै ने। अमंडा रखले छै हुनका, मतलब ओ जहिया मन होतै तहिया ओकरा जे है से लिखके आ ओहिमे जे है से साटि देलक, फल्लाँ गाड़ी किनली, फल्लाँ गाड़ी। अहाँके नगरसभा अहाँके होइसँ पहिने अहाँके सिग्नेचर भऽ जाइ छै, निर्णय पर सही भऽ गेलै। आब ओकरा जते दिनमे मन होतै तते दिनमे ओहिमे लिखित रहतै, जतऽ जतऽ त्रुटि होतै ओकरा सचिवे जते लिखित जेतै। तऽ उएह चीज तऽ कहि रहल छी ने। तब एहि बीचमे अपनेके जे है हमसब कनिक एहिपर जब आवाज़ उठेलियै सफाइके, जब जब अहाँ सब आवाज़ उठेलियै, जब कचरा सब जब देखलकैए तब किछु बात सब अलै, तब आब अहाँके सुनऽमे आयल काल्हि। एहिमे तऽ क्लियर नहि देने छै, उएह चीज हम कहलियै जे भाइ पारदर्शी करू ने, अहाँ कथी किनबै, कथी किनबै, कथीमे लगबै, कथीमे लगबै, वहीके लेल ने हमसब विरोध करै छियै जे भाइ अहाँ पारदर्शी करू ने। अहाँ बस कीनऽ लागै छियै कि ट्रक कीनऽ लागै छियै कि टिपर कीनऽ लागै छियै। अहाँके जथाभावी अहाँके मतलब जे छै सलाइके डिब्बा सब कीन कीन के लै आयल छै जे अहाँके देखियौ 2-4 गो खराबो भऽ गेलै। मतलब हमरा जरूरत को मतलब एहिठाम अहाँके ट्रैक्टरके जरूरी छै तऽ कते सिलेंडर ट्रैक्टरके जरूरी छै, ये 4 सिलेंडर ट्रैक्टरके जरूरी छै कि 2 सिलेंडर ट्रैक्टरके जरूरी छै, कते हॉर्स पावरके जरूरी छै, कोनो अवधारणा नहि छै। सीधे अहाँके बोर्डमे छलफल नहि होइ छै जे हमरा ई ट्रैक्टर किनऽ के नहि। बोर्डमे आइ तऽ की कहलियै हम, आइए नगरसभा एहिठाम जे हइ से जे भऽ रहल छै आ बोर्डके जे बैठक भऽ रहल छै जे नहि एहिमे किछु नहि पारदर्शी होइ छै। हमर सबके आइ तक लए मतलब कोनो बजट हमर अथी प्रस्ताव हमर सबके जे है आइ तक लए अहाँके हमर सबके ओहिमे समावेशी नहि भेलैए आ न ओहिपर बहस भेलैए। तकर कारण की छै जे ओहिमे बहुत वार्डो अध्यक्ष छै, भऽ सकै हमहूँ नहि बुझैत होबै, लेकिन हम जे बुझाइए जे बहुत वार्डो अध्यक्ष छै जे बूझऽके चक्करमे नहि छै, भरऽके चक्करमे किछु देलक भऽ गेलै ताहिके चक्करमे छै, तेना हम महसूस केलियै। नहि तऽ अगर मानि लू ने बोर्ड अहाँके वास्तवमे जनकपुर धाम उप महानगरपालिका एतेक बड़का अहाँके मतलब राजधानीके एगो केन्द्र बिन्दु मानल जाइ छै आ ताहि नगरपालिकाके बोर्डके मेम्बर सबके ई अवस्था छै जे मेयर साहब नहि पारदर्शी करै छै, लेकिन जनकपुर धाम उप महानगरपालिकाके 25 गो वार्ड अध्यक्ष छै से आदमी कमसँ कम आवाज नहि उठबै छै, चुप लगा दै छै, मौन कऽ दै छै, कहै छै मौन समर्थनमे छियै, चाहे कोइ कहै छै नहि ठीके छै मतलब चलू आब अन्तिम साल छै। मतलब दुर्भाग्य लगै छै, किछु आदमी कहलक ओ अन्तिम साल ही छोड़ऽ ने, हटाबऽ ने, कतेक विरोध करबह जे भऽ गेलै हुअ ने, आब फेर मतलब गेल माघ 29 दिन बाँकी, एहन एहन बात सब करै छै तऽ दुर्भाग्य कभी कभी अपने आप पर हास्यास्पद बुझाइत रहैए कि कोन अवस्थामे हमसब जीतके चलि आयल छी। काल्हिखन बाजार तऽ निकलल होबै जी, कनिक लेटसँ तऽ निकललै लेकिन निकललै। बाजार के अवस्था देखलिए पूरा फोहर के फोहर अवस्था छै जी जी, बहुत अवस्था गंभीर छै। अहाँ अहाँ सब बजट पारित करै छी, एम्हर अहाँके अवस्था लथा लागि जाइ छै। हम तऽ बार बार कहै छियै आब जनकपुरवासी अगर नहि अगर एहिपर ध्यान देतै तऽ हमरा बुझाइए आबऽवला समयमे फेर बरसात सब आ रहल है आओर अहाँके एकर जे छै लोक कोरोनासँ की प्रभावित छै, मतलब ओहिसँ बेसी अपनेके जे छै एहि दुर्गन्धितसँ एहि कचरासँ लोक बीमार होतै। अहाँ देखलियै तऽ एहिसँ 2-4 दिन पहिले हम अपनेके बाजारमे अहाँके वोमिटिंग भऽ जाइ, हम मतलब ओहि ठाढ़ नहि भऽ सकै तेहन अवस्था बाजार पर है जाहिमे अहाँके 10 चक्का टिपर पर अहाँके हम अपन अहाँके जेसीबी मँगाके तब ओकरा जे छै अपनेके लोड कऽ के रातिमे अहाँके बर्दिमास की कतहु टिपरवलाके मतलब जे छै 5-7 हजार रुपया लेलकै अपनेके जे छै ओ जाके जे छै फेकलकै कतहु। कमसँ कम आयो जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयर छै एतबो रिस्पॉन्स नहि लेतै। जब एगो हमसब वार्ड अध्यक्ष भऽ के मानि लू हमसब अगर चाहलियै तऽ मानि लू ने एगो टिपर व्यवस्था कऽ देलियै रातिमे, जे भेलै जेना भेलै ठीक छै, व्यवस्था होइमे 10 दिन टाइम लगतै, 10 दिनके लेल विकल्प अहाँ नहि खोजि सकै छियै। ई दुर्भाग्य छै जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयरके लेल। हम से बुझै छी कि नगरवासीके मतलब एहन दुर्दशा होतै, एहन कचरामे जियऽ पड़तै। नहि अहाँ देखबै छी रोड देखबै छी हम एते बना लेली ओ बना लेली ई कऽ लेली, खर्च देखबै छी अहाँ वृक्षारोपणमे हम एते कऽ लेली। यार अहाँके आईओडीपी योजना अन्तर्गत छै, अभी भी अहाँके देख लियौ अहाँके बसैया रोडमे अहाँके भरकर अहाँके देखलियौ जे हम रोड बनेलियै अपनेके ओहिठाम हमर ओहिमे 40 हजार रुपया अपन खर्चा ओहिमे अहाँके आ ओ आईओडीपी अन्तर्गत छै ने, लेकिन ओ मेयर साहब अहाँके कोन कारणसँ नहि बना रहल छै, कैला नहि बनि रहल छै अभी तक, ओते दूर कैला बाँकी छै से हमहूँ सब नहि बुझि पा रहल छी। बात कहू तऽ जेना एहि बेरके बजट जे विनियोजन भेलै वार्डके कोन हिसाबसँ विनियोजन कयल गेल छै बजट, कि अहू बेर सब सुप्रीम मेयर बाद बाकी किछु नहि? एहिमे तऽ शंके नहि करू, सुप्रीम मेयर अहाँ नहि कहियौ, तानाशाह मेयर कहियौ, हम हुनका तानाशाह मेयर कहै छियै। मतलब एहिसँ बेसी शोषण करऽवला मेयर हमरा नहि बुझाइए न रहलैए आ न औतै। अहाँ सबके आवाजो नहि सुनैए, कहीं कुछ नहीं छै। हम तऽ की कहलियै अभी तक बुझि नहि पा रहल छी हमसब जे मतलब जे छै भीतर कथी भऽ रहल छै। ओ मेयर साहबके कभी काल मतलब बातचीत होइ छै तऽ कहै छै बहुत चीज हमहूँ नहि बुझै छियै। लोक तऽ कहि रहल छै जे लोक तऽ ई कहि रहल छै जे मेयर और उपमेयर मिल कऽ जनकपुर के लूटै छै, रजाई दुनू के छै। आब इंटरनल हुनका सबके की से नहि कहब, लेकिन कहीं ना कहीं सिंगल वन मैन आर्मी जे कहै छियै ताहि हिसाबसँ अहाँके जनकपुर धाम उप महानगरपालिका चलि रहल छै से अभी तक हम जे छै देख रहल छियै। आ हमरा बुझाइए हमही नहि देख रहल छियै, सम्पूर्ण नगरवासी देख रहल छै, सम्पूर्ण मीडियाकर्मी देख रहल छै, एक एक बच्चा देख रहल छै। एहि दुआरे कहि रहल छी कि एहि दुआरे कहि रहल छी हरेक जगह मतलब शोषण जे होइ छै, यदि ओ कहि रहल छै जे हम शोषण छी, हम ठका रहल छी उपमेयर, तऽ बाजऽ पड़लै ने हम ठका रहल छी, हम शोषणमे पड़ि रहल छी, समस्या ई नहि बजै छै। एकर अर्थ भेलै जे दुनू गोटेके सहमति छै। होतै बिना सहमति, हम कहै छी अभी सहमति नहि छै तऽ पारित केना भेलै हँ? मानि लू हम सही नहि करबै तऽ जबरदस्ती थोड़ी करवा लेती कोइ सही। हम असहमति लिख के आयल छी तऽ हमरासँ थोड़ी मतलब सहमति लिखा कहती तऽ लिख देबै। असहमति लिखलियै? हम एकदम असहमति लिख के आयल छी, अहाँ देख लियौ। कैला? एहि दुआरे जे हम एहिसँ हम सन्तुष्ट नहि छी। हम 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 चाहै छी जे विधिके शासन होइ, पारदर्शी होइ, आम बच्चा बच्चा बुझे जे हमर बजटमे हमर अहाँके जे टैक्स जाइ छै, हमर एहिके व्यापारी हइ चाहे मतलब बुद्धिजीवी वर्गके जे हइ, हरेक बच्चा बच्चाके बुझऽके अधिकार छै जे जनकपुर धाम उप महानगरपालिकामे की भऽ रहल छै। एना थोड़ी छै जे 1 करोड़ फल्लाँमे, 5 करोड़ फल्लाँमे, 3 करोड़ गाड़ीमे तऽ 10 करोड़ बिजलीमे। गजबके बात छै, अहाँ 5-5 करोड़ रुपैआ बिजलीमे छुटियाबै छियै, लेकिन अहाँ बॉल नहि दै छी समयपर। पौर साल अहाँके दसैँमे अहाँके एको गो बॉल नहि देलकै, ई दुर्भाग्यके बात छै ने। तब अहाँ पैसा कथीके छुट्टी अबै छै? अभी अहाँ देखियौ ने, एहिमे अभी हम राति अहाँके लेटसँ अयली, बरातीमे चलि गेली हम। अभी बहुत एहिमे एहन चीज सब अहाँके टैक्स जे छै अहाँके मतलब जे छै ओ ग्रामीण क ख ग श्रेणी सब बाँटि बाँटिके अपनेके जे छै 2000 1000 केना मतलब टैक्स अहाँके लगभग थोपि देलकै। अहाँके ओ शटरके जे छै बहाल कर सब अहाँके 5000 10,000 अभी मतलब जे छै ई कऽ देने छै। कहऽके मतलब अपन मन मौजी अपना जे लगलै ओ से कर देलकै। अभी तक हमसब जे बुझलियै से मतलब एकरा एना बुझल जाय ने, जनता के चाहना जे छै ने, कि जनता के चाहना दूटा छै। यदि जनकपुर के बात करबै तऽ जनकपुर एकेटा नहि छै, जनकपुर दूटा छै। एकटा जनकपुर छै जे शहरी क्षेत्र छै, एकटा जनकपुर छै जे ग्रामीण क्षेत्र छै, जेकरा समावेश कऽ कऽ उप महानगरपालिका बनेलियै। तऽ देखाइ की दै छै जे जेहो कनि मनि होइ छै टाल टोल या जे विकास होइ छै ओ अहाँके शहरी क्षेत्रमे भऽ जाइ छै। ग्रामीण अखनो अवस्था गम्भीर छै, स्कूल नहि चलि रहल छै, विद्यालयके अवस्था लथालिंग छै, रोड अहाँके दुरुस्त नहि छै। तऽ कतहु ने कतहु ई देखाइ छै जे ग्रामीण सबसँ बड़का समस्यामे छै। नहि, ग्रामीण समस्यामे तऽ मतलब कुछ कम आ कुछ बेसी, शहरो समस्यामे छै आ ग्रामीणो समस्यामे छै। ई कनिका कम छै तऽ कनिका बेसी छै, ततेक फरक छै, लेकिन समस्यामे तऽ दुनू जगह छै। देख लियौ ने, कचराके ढेरी देख लियौ, समस्या एहिसँ बेसी समस्या कथी होतै? मेन चीज छै अहाँके स्वास्थ्य, शिक्षा, आ ओही पर अहाँके जनकपुर धाम उप महानगरपालिका मौन छै। अभी तक देखियौ ने, संघ सरकारके मतलब सब चीज छै, मतलब निर्देशन छै जे अहाँके दरबन्दी कायम करऽके नहि, लेकिन अभी तक अहाँके शिक्षामे अहाँके कोनो किसिमसँ कोनो काजे नहि भेलै। अहाँके ओहिमे खाली मतलब भ्रष्टाचारीके तऽ मतलब अन्ते छै शिक्षा भऽ गेल शिक्षा शाखामे। स्वास्थ्य ओहिमे तऽ कहि रहल छी जे मैडम जे छथिन ने ओ अहाँके मेयर जीके सबसँ कृपा पात्र व्यक्तिमे से शाखा अधिकृत छै तऽ स्वाभाविक बात मेयर साहबके टचमे रहता, लेकिन आब इंटरनल की छथि हुनका सबके, लेकिन शाखा अधिकृत छथि, हुनकर तऽ अपन काम कर्तव्य छै। तऽ कृपा पात्र मतलब एकदम रहल जे सब चीज उहे जे करथिन से हेतै। अधिकृत तऽ सही शिक्षा अधिकृत उहे छथि, ताहि दुआरे हुनकर। लेकिन शिक्षामे कोनो काज नहि भेलै। अहाँ देख लियौ, कोनो स्कूलमे अहाँके 4-4 गो टीचर अहाँके देखबै तऽ इंग्लिशके छै आ मैथके टीचर अहाँके नहि भेटत। मतलब जब तक एहिपर कोनो काजे नहि भेलै अभी तक, जबकि हम शुरुएसँ हमसब कहि रहल छी कि शिक्षा पर अहाँके हमहूँ अपनेके जे छै अपन इसकुलके बनैली, अपनेके हम अहाँके चाहि रहल छी एहिमे 10 क्लास जे छै होइ भवन भऽ गेल हमरा, लेकिन शिक्षाके चलते अथी शिक्षकके चलते अपनेके जे छै हम 10 क्लास ओकरा नहि कहि रहल छी। एहि दुआरे हम 10 क्लास कऽ देबै, लेकिन ओ जे टीचर नहि रहतै तऽ बच्चाके तऽ अहाँके लाइफसँ खेलबाड़ भऽ गेलै ने। तऽ हमरा कुछ आदमी कहलक जे अहाँके बोलू कैला नहि बोलू 10 क्लास कऽ दै छियै, अहाँ अपने अवधिमे करू। यार हमरा नाम ऊँच करऽके ने है ने, हमरा कामसँ बहस है ने, लेकिन हम 10 क्लास कऽ दिए, ओ जे टीचर नहि छै अहाँके, ओ अहाँके राहत कोटाके टीचर सब छै जिनका अहाँके बहुत एहन टीचर छै जिनका मतलब अपने ओ कमजोर छै, ओ अहाँके 8 क्लास तक पढ़बै छै, 10 क्लासके केना मैनेज करतै? तऽ ताहि दुआरे अहाँके ई सब जे है से बहुत ही दुर्भाग्यके बात छै जे अभी तक शिक्षामे देखियौ आ बजट देखबै तऽ अहाँके अपने सब 5 वर्षके कार्यकालमे आब अन्तिम अन्तिम अवस्थामे छी, 6-7 महीना अपने सबके कार्यकाल है। 5 वर्ष अपने सब विरोध केलिए? 5 वर्ष नहि विरोध केलिए हमसब, मोटा मोटी बुझल जाउ ने 4 वर्ष 1 वर्ष शुरू साल वाला में तो हम सब वास्तव में अपनो नहीं रही किछु बुझैत। अहाँके तऽ ई लोक ई कहै जे सबसे बेसी नजदीक के पात्र जानकी राम जी। तकर कारण की छै कि देखियौ एगो व्यक्तिगत संबंध होइ छै अपन, स्वाभाविक बात है हमर सबके मतलब हुनकर व्यक्तिगत संबंध छै, चचा छै, ताहिमे कहीं दू मत के बात नहीं छै, ओ रहबे करतै। लेकिन की कि हमसब ओहि समयमे ई चीज सब नहीं बुझ सकलियै कि 1 साल शुरू शुरूमे हमसब की कहली पहिनो कहली 20 वर्ष चुनाव के रहली भऽ गेल, हमरा सबके कोनो एक्सरसाइज नहि किछु बुझल नहि। तब 1 साल तऽ हमसब जे वास्तवमे जेना जेना कहलखिन मतलब जे चलू सही करू तऽ करू, पहिने ही सही कऽ दिए, हमहूँ सब कऽ दिए। तऽ लेकिन जब स्वाभाविक बात है जब बुझऽवला होबै तऽ स्वाभाविक बात है जे हमरा तऽ मतलब ओहि हिसाबसँ चलऽ पड़तै। हाँ तब खोजबै नहि, स्वाभाविक बात है हमरा जे जनता जितैले छै हमर वार्डके सबसे बेसी एहि बेर हमर वार्डके पैसा भेटलै नहि, हमर वार्डके कमसँ कम जनता जितै नहि छै तऽ हुनका अनुभूति होइ पड़लै ने जे हमर आवाज हमर वार्ड अध्यक्ष के है कहिके, हमर वार्ड अध्यक्ष हमर काम करिए कि नहि, हमर आवाज उठबिए कि नहि, हमरा लेल बात रखिए कि नहि, ओहिमे उतरऽ पड़लै ने जनताके उम्मीद पर अहाँके नहि। अहाँ तब तब जनप्रतिनिधिके मतलब की भेलै? अहाँके जनता बहुत चीज सोचिके ने अहाँके जनप्रतिनिधि बनबै छी आ ओहीमे अहाँ पछाड़ी हटि जेबै तब तऽ कोनो मतलबे नहि भेलै ने। एहि बेर सबसे बेसी कोन वार्डके बजट भेटलै? देखियौ एहि बेर सबसे बेसी अहाँके ओना कहऽ लागि कहलखिन हँ जे जनसंख्याके आधार पर छुटिएली है, लेकिन हम दूर दूर तक नहि देखलियै एहि पर जनसंख्याके आधार पर कोनो काज भेल छै, एहि मनमानी भेल छै। आब जे हुनकर वार्ड अध्यक्ष छै ताहि हिसाबसँ मतलब ओ अपन हमर सपोर्टमे कोन वार्ड अध्यक्ष छै ताहि हिसाबसँ वहाँके जे है से वर्गीकरण केलखिन आ बँटलखिन। ओ अभी तक पारदर्शी नहि भेलै जे कोन वार्डमे कतेक देलखिन। हमरा सबके चिट्ठी पठा देलकै सीलिंग बजट जे 70 लाख रुपैआ, लेकिन अहाँके काल्हि अहाँके क्लियर आबक चाही जे हम कोन कोन शीर्षकमे रखने छी पैसा, से मतलब आबक चाही। नगर स्तरीयमे कोन कोन शीर्षकमे पैसा रखने छी, कोन रोडके पैसा रखने छी, कथीके लेल रखने छी, से आबक चाही। लेकिन अहाँके हाथेमे है, कतहु नहि छै अहाँके एहिमे जे है कोन वार्डके कोन कोन अलैए। आखिर बहुत वार्डमे अहाँ अपनेके सदस्य सबके ग्रह नहि मिलल छै तऽ वार्ड अध्यक्ष अपन जे छै अपना अपना हिसाबसँ लोक पठेने छै, तऽ ओहिठाम तऽ कमसँ कम हरेक व्यक्तिके बुझऽके अवस्था छलै ने जे 7 नंबर वार्डमे कोन कोन कामके लेल अथी आयल छै, कोन वार्डसँ केहन बजट आयल छै, कोन कोन शीर्षकमे बजट आयल छै। कमसँ कम ओहिठाम तऽ पारदर्शी होइ पड़लै, ओहि तऽ बुझऽ पड़लै ने। आब जेना हम अपनेके 30 यूनिट बिजली फ्री केलियै हँ वार्डमे, ओ तऽ बुझऽ पड़लै ने ओहिठामके मतलब जे छै ओहिके माध्यमसँ केहन टाइपके मतलब कोनो आदमी 30 यूनिट जराबै। जी जी, कोनो आदमीके अगर 30 यूनिट तक अगर बिजली अगर उठै छै उनका हम वार्डसँ जे छै उनका जे छै सब्सिडी देलियै अपनेके जे फ्री केलियै उनका। हाँ 30 यूनिटसँ बेसी उठतै ओ आदमी अपने पेमेंट करतै। 30 यूनिट तक अहाँ पैसा? जी जी, हम पैसा पेमेंट करबै। तऽ कहऽके मतलब की कि ई चीज सब तऽ आबऽ पड़लै ने बुझा, लेकिन अहाँके कोनो मतलब नहि दर्शैले छै कै लागे तऽ ई कहीं ना कहीं एहिमे जे है से छै मनमे बेईमानी तऽ छै, नहि रहितै बेईमानी अहाँ एतेक चीज तैयारी करै छियै ओहिके पारदर्शी करऽके लेल अहाँके माथा दुखाइए। चालू खर्चमे अहाँ करोड़ों करोड़ों रुपया रखने छी आ पूँजीगत खर्चमे अहाँ मतलब जे छै देखबै छी आ नगर स्तरीयमे देखबै छी न तऽ एना एना जे कहलियै ने, जेना अहाँ अपने कहलियै जे कर्मचारीके जेना शिक्षाके अवस्था लथालिंग छै, स्वास्थ्यके अवस्था लथालिंग छै, लेकिन लोक तऽ ई कहि रहल छै जे जे कर्मचारी अबै छै ओकरा हाजिरी तक होबऽ नहि दै छै। संघीय सरकार जे समायोजन भऽ कऽ अबै छै ओकरा हाजिरी तक नहि होबऽ दै छै, तऽ जब कर्मचारी हाजिरी नहि होतै तऽ काम की केना होतै? एकदम सही बात अपने कहलियै ने। ओहो समयमे देखबे केलियै तऽ बहुत आदमीके हाजिरी नहि होइ देलकै आ हुनकासँ पुछबै तऽ कहत मैन पावरके अभाव है। आहिरो तोरे अहाँ कर्मचारी अबै छै ओकरा हाजिरी नहि करबै छियै आ एक तरफ कहै छी जब हमरा बोलू जे कर्मचारी नहि है। मतलब वार्डमे एगो सचिव आ एगो प्यून छै, कहू तऽ एतेक बड़के वार्ड छै। आब पहिलका तऽ नहि छै अवस्था, अहाँके अभी अवस्था अहाँ देखियौ मतलब पूरा अहाँके भीड़ रहै छै, लेकिन ओ एगो सचिव छै मात्र आ एगो अहाँके कार्यालय सहयोगी छै, केना काम होतै से कहू? अहाँ कम्प्यूटर पठा देलियै नहि बोलै वार्डमे, कतेक वार्डमे गेबो नहि करियै, लेकिन ओ जे ऑपरेटर नहि छै, हम अपडेट की करबै से कहू? अहाँके प्रत्येक वार्डके वेबसाइट होबक चाही, प्रत्येक वार्डमे आब अहाँके एगो मतलब जे छै अकाउंटेंट होबक चाही। मतलब एहि सबके तरफ अहाँके आ कहलक कर्मचारिए नहि छै, कर्मचारी अबै छै तऽ भरना नहि करै छै। हाँ ओकरा अनुकूलके कोइ आयल तऽ एगोके धऽ देलक, लेकिन ओकरा अनुकूल नहि अबै छै, नहि धरै छै। मतलब ई तऽ गजबके प्रवृत्ति छै कि हम तऽ हमरा तऽ बुझाइए कि एहन शायद कहियो होबो नहि करतै आ भेलो नहि होतै कहियो, तेहन अवस्था बुझाइ छै जनकपुर धाम उपनगरपालिकामे। गेटके भीतर छिड़ऽके नहि मन करै छै, लोकके छिड़ऽ नहि दै छै अहाँके। तऽ हमरा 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 नहि छिड़ऽके मन करै, ईमानदारी पूछै छियै तऽ हम अपनेके नगरपालिकासँ एतेक दुखी छियै जे हम ओहि भीतरी कम्पाउंडमे नहि जाइ लए चाहै छी। आ देखैत होबै हम ई नगरसभा भेली ताहिमे हम मात्र 2-3 दिन गेलियै, नहि तऽ हम नहि जाइ छी। हम कथी रहतै ओहिठाम अहाँके किछु ने कोनो बात छै ने कोनो व्यवस्था छै, कथी करऽ जेबै ओहिठाम? मेयरसँ भेँट करऽ जाउ, वार्ड अध्यक्षके 2-2 घंटा लाइनमे ठाढ़ होय पड़ै छै, ओहि बैठल रहू चैम्बरमे। दुर्भाग्यके बात छै। धन्यवाद। एहन अवस्था छै। धन्यवाद अपनेके वीरेंद्र जी, और कमसँ कम 2 शब्द अपने रखऽके मौका दिली। आ हम चाहै छलियै जे जनकपुरवासी कमसँ कम बुझै ई चीज, आ जनकपुरवासीके ई सब जानकारी होय। बहुत एहन भीतरमे बातचीत सब छै बुझलियै, लेकिन नहि अबै छै बाहर। ताहि दुआरे हम जते सकै छी हम आग्रह करऽ लए चाहै छी, हम जते सकै छी ओते आवाज उठबै छी। अब अपने सबके सहयोग, अपने सबके साथ चाही। हमसब जे है से हमेशा अहाँ सबके आवाजके बुलंद करब, से प्रतिबद्धता करैत हम अपन एहिठाम शब्दके विश्राम दै छी। धन्यवाद भाईजी, प्रणाम।